आ ओ गहूँम चाउर दै छल सेहो नहि दै। गहूँम चाउर अहाँके नहि दै छथि? गेलियनि कहीं? मतलब जे घूस देलखिन या हुनका भेटलनि या जे घूस नहि देलखिन या हुनका सबके नहि भेटलनि या? हँ, कहै लए गेलियै नहि तऽ दरखास्तो लिख के देलियै। तऽ की कहै छथि ओ? कहै कि हँ हँ बनतै बनतै, कहाँ होइए कुछो। लगभग कते दिन पहिने अहाँ सब दरखास्त देने रहियै? भऽ गेलै एक साल भऽ गेलै। एक साल भऽ गेलै, एकर बादो जे एहिठमा मानि लिअ सात निश्चय योजना के अंतर्गत। अच्छा, अहाँ सबके एकटा चीज और मे सबसँ बड़का मुद्दा रहलै, नल जल जे गड़ायल छलैया तकर पानि अहाँ सबके भेटैया? नहि, कहाँ नहि दै है पानि। नमस्कार, स्वागत कर रहल छी एखन रागू मैथिल में। एखन हमसब पहुंचल छी बेनीपुर नगर परिषद के वार्ड संख्या 12 में, जतऽ वार्ड पार्षद श्री विजय पासवान जी छथि और एहि क्षेत्र में की केना काज सब केलथि यऽ ओ सब हमरा सबके संगे एखन जे किछु जनता सब छथि हिनका सब संगे बात करबाक प्रयास करब हमसब जे वार्ड एहि वार्डमे जे छै से की सब विकास भेलैए आओर की सब एहन काज छै जे बाँकी छै, जे हुनका तक ओ जानकारी गेलनि या मुदा तकरा बादो जे छै से काज सब नहि भेलैए। हमसब ई जानबाक जे छै से प्रयास करब एहिठमा जे किछु ग्रामीण सब छथि हिनका सब संग। सबसँ पहिने हम चाहब जे अहाँके नाम की भऽ गेल? जगदीश दास। जगदीश दास, एहिठामका सबसँ बड़का समस्या की छै? समस्या की छै, देखबे करै छियै ने। जेनाकि की मानि लिअ सड़क, सड़क जे छै से नहि छै, तकर बाद नाला ताला, नाला सबके की? नहि छै, नालो सब नहि छै, किछो नहि छै। अच्छा, अहाँ सबके राशन सब भेटैया? हँ, राशन मिलैया। राशन भेटैया? मिलै है, आब तऽ ऑनलाइन है, कतऽ अहाँ मर्जी तहाँ उठा सकै छी, मिलै है। अच्छा, आवास के पाइ अहाँ सबके भेटल हन? नहि, किछो नहि। आवास के पाइ, शौचालय के पाइ? किछो नहि। गरीब आदमी के रुपैआ छै जे घूस देतै। अच्छा, घूस मांगे छथिन? घूस मांगे छै। कते रुपया घूस मांगे कते छथिन? मांगे छै, आ तते होइ छै दै छै। सुनि लेलियै हन जे एखन मानि लिअ हिनकर सबके कहनाम छनि जे मानि लिअ वार्ड पार्षद जी जे छथिन से कोनो भी योजना के लेल, लाभ के लेल, लाभ के लेल हुनका सबसँ घूस के रूप में किछु पाइ मांगे छथिन। हालांकि ई सब खोलला नहि जे कतेक पाइ मांगे छथिन, लेकिन पाइ मांगे छथिन आ पाइ दियौ, सुनिए रहल छियै जे पाइ दियौ तऽ काज हैत, नहि तऽ नहि हैत। एहिठमा हमरा सब संग किछु जे बुजुर्ग महिला सब छथिन हिनका सब संग सेहो बात करब। अहाँ सबके मानि लिअ की केना एहिठमका समस्या छै? जएह ओ कहलखिन सएह समस्या छै। अहाँ सबके पेंशन के पाइ भेटैया? वृद्धा पेंशन के पाइ? हँ। कते के पाइ भेटैया? 400। 400 के रुपया भेटैया। हँ। अहाँ सबके राशन समय पर भेटैया? हमरा नहि हँ, दैया। भेटै है। हँ, राशन भेटै है। अहाँ सब परिवार में कते आदमी छियै लगभग? आदमी मे तऽ बहुत आदमी। नहि तऽ अहाँ सबके राशन कते किलो के भेटैया? 5 किलो के दै है। ओ पर आदमी पर 5 किलो के दैया, ओ पूरा अहाँ सबके भेट जाइया या ओहिमे मानि लिअ डीलर साहब जे रहै छथि ओहिमे ओ किछु ओ अपने राखि लै छथि? नहि, ओहिमे से नहि छै। नहि छै। बूढ़ी माता, अहाँके पेंशन के पाइ भेटैया? वएह 400। 400 के रुपया भेटैया। आ ओ गहूँम चाउर दै छल सेहो नहि दै। गहूँम चाउर अहाँके नहि दै छथि? गेलियनि कहै लए, विजय जी के कहै लए गेल रहियनि? नहि, देबे नहि करै है तऽ की ओतबे भेलै, माघे महीना से नहि दै। हुनका कहै के लेल नहि गेलियनि यऽ जे हमरा किया नहि मानि लिअ राशन भेटै? बैठ रहलियै, नहि देलकै तऽ की कहलथि? किछु तऽ कहैत हेथिन ने जे हँ अहाँके नाम मानि लिअ एहिमे नहि यऽ, या फेर एहिमे किछु अहाँ सब किछु कहैत हेतैथ ने? नहि, नहि भेटऽ लगलै तऽ बैठ रहल। हँ, बैठ रहलियै। माने हुनका लग नहि गेलै। दादाजी, अहाँके जे छै से पेंशन के पाइ भेटैया? कते के रुपया भेटैया? 400 के रुपया भेटैया। अहाँ सबके आवास योजना के अंतर्गत पाइ भेटल हन? नहि, पाइ नहि भेटल हन अहाँ सबके। शौचालय के पाइ? जकरा तकरा मिललै हन, जकरा जे ई देलकै, जकरा ई देलकै तकरा मिललै। मतलब जे घूस देलखिन या हुनका भेटलनि या जे घूस नहि देलखिन या हुनका सबके नहि भेटलनि या? हमरा सबके जनता के बीच में हमरा सबके पहुंच कऽ हुनकर सबके समस्या देखेबाक जे पहिनेहो पंचायत चुनाव में सेहो अहाँ सबके देखेने रहू, तऽ ओहिमे बहुत रंग के जे समस्या आयल छल जकर चुनाव के बाद तुरंत समाधान भेल छल हन, ई अहाँ सबके सहयोगे से भेल छल। और एखन नगर परिसर के जे छै से चुनावक समय आबि गेल छै, दिनांक ओकर जे छै से घोषणा भऽ चुकल छै और एनआर कटनाइ अर्थात नामांकन के रसीद कटनाइ शुरू भऽ चुकल छै। और प्रत्येक नगर परिषद क्षेत्र में जे छै से हमर सबके प्रयास ई रहत जे ओहि जगह पर में जाकऽ जन समूह के जे समस्या छै से लऽ कऽ अपने सबके बीच उपस्थित होइ। ताहिमे हमसब जे छै से एखन पहुँचल छी बेनीपुर नगर परिषद के वार्ड संख्या 12 में और एहिठामका जे समस्या सुनबे केलियनि यऽ जे नहि हिनका सबके मानि लिअ आवास के राशि भेटलनि यऽ, नहि हिनका सबके जे छै से शौचालय के पाइ भेटलनि यऽ, ओ भेटलनि यऽ किनका तऽ जे घूस देलखिन यऽ हुनके टा भेटलनि। ई आरोप हम नहि लगा रहल छी, ई एहिठामका जे आम पब्लिक छथि वएह सब आरोप लगा वएह सब कहि रहल छथि जे मानि लिअ जे पाइ देलखिन यऽ हुनके सबके जे छै से एकर जे छै से लाभ भेटलै यऽ, ओकर अलावा किनको सबके। अच्छा, अहाँ सबके मानि लिअ सड़क जे ई एहिठमा जे सड़क नहि यऽ तऽ ताहिके लेल अहाँ सब कहै लए गेलियनि यऽ वार्ड पार्षद जी के? हँ, कहै लए गेलियै नहि तऽ दरखास्तो लिख के देलियै। तऽ की कहै छथि ओ? कहै कि हँ हँ बनतै बनतै, कहाँ होइए कुछो। लगभग कते दिन पहिने अहाँ सब दरखास्त देने रहियै? भऽ गेलै 1 साल भऽ गेलै। 1 साल भऽ गेलै, एकर बादो नहि? साइन कऽ देलकै से बिल पास हो गेल। हियाँ देखियौ हियाँ। अच्छा, ओ हम ओ जे बागी के कहबनि अहाँके कनि ओ बोर्ड के जे छै से सेहो अहाँके दृश्य देखा देतैथ जे एहिठमा मानि लिअ सात निश्चय योजना के अंतर्गत। अच्छा, अहाँ सबके एकटा चीज और मे सबसँ बड़का मुद्दा रहलै नल जल जे गड़ायल छलैया तकर पानि अहाँ सबके भेटैया? नहि, कहाँ नहि दै है पानि, बहुत दिन देखै नहि छियै पानि है। कते कतेक दिन से अहाँ सबके पेट वाला पानि बंद नहि है, बहुत दिन से बंद है, नहि पानि चले है। ई कहिया गड़ायल रहे ई नल जल वाला पाइप सब कहिया गड़ायल रहे? की अथी रहे? माघे भऽ गेलै, माघे आर में। अच्छा, ओहिमे एको दू दिन के लेल पानि आयल छलैया? हँ, से आयल छलै। कते दिन करीब पानि आयल रहै? 1 हफ्ता। हँ हँ, 1 हफ्ता आयल। 1 हफ्ता खाली पानि एलै, तकर बाद पानि नहि एलै। एहि चीज के अहाँ सब शिकायत केने रहियै जे हँ हमरा सबके पानि किया नहि दै छी? हँ, गेलियै रहए कहै लए, एकर अथी जे है से छोटका मंडी लग है के वार्ड पार्षद के। हँ, तऽ नहि नहि कहलकै, तैयो नहि किछु कहलक? नहि, कहलकै पेप फूटल है के। ध्यान से देखबै नीतीश कुमार जी, अहाँके जे मन पसंदीदा योजना छलै अहाँ पेयजल योजना अर्थात नल जल योजना, जकर हमसब मुखिया के चुनाव में सेहो सब गाम से देखेने रहूं जे ककरो टोटी के मुंह टेढ़ रहे छलै हन तऽ ककरो पाइपे फाटल छलैया। और एखन नगर परिषद क्षेत्र में हमसब छी और अहू जगह पर हमरा सबके वएह समस्या। ई समस्या सिर्फ कोनो पंचायते में नहि बल्कि नगर परिषद क्षेत्र के सेहो इएह हालत छै, अहू सबमे सेहो इएह हालत छै। अच्छा, नगर परिषद के जे छै से कर्मी सबके तरफ से अहाँ सबके जे जगह यऽ ई रास्ता सब एकरा सबके सफाई तफाई होइ छै समय पर में? हँ, सफाई सफाई सब होइ छै। एम्हर नहि आबै है, एम्हर रोड नहि है तऽ उम्हर आबै है। तऽ जिम्हर रोड छै तिम्हर जे छै से सफाई कर्मी सब आबै छथिन। अहाँ सबके जे एहि समय बारिश में तऽ पानि सब लागि जायत हैत बहुत। खद्धा देखै छियै, देखै छियै गहबर देखै छियै बहुत खद्धा। तकर फेर निदान की कोनो तकर कोनो निदान नहि? नहि, एकर हमसब देलियै ने तब सुनको सुनबा नहि, रोड नहि बनै छै एकर। अच्छा, एकर मतलब कोनो सुनवाई ओकरो नहि सुनवाई। एहिठामका आम पब्लिक के जे जन समस्या छै से अहाँ सब सुनि रहल छियै जे एहिठमा मानि लिअ जे नगर परिषद के चूँकि सड़क नहि बनल छै तऽ सफाइयो कर्मी कोना के एथिन। और सबसँ बड़का हम एते दूर जे छै से एखन जे एलहुँ यऽ ताहि बीच में हमरा सबके एकटा चीज जे नगर परिषद के जे मानि लिअ कर्मी सब छथि हुनका तरफ के सबके तरफ से एकटा कचरा वाला डब्बा एहिठमा रहबाक चाही। प्रत्येक 5 से 7 घर पर में एकटा कचरा के डब्बा रहै छै, लेकिन एहि जगह पर हमसब दूर दूर तक कतौ नहि देख रहल छी ओ कचरा के डब्बा। एहिमे कर्मियो सबके जे छै से की कचरा के डिब्बा आयल छलै ओहिठी गाड़ी अखने छै ने टूटल फाटल ताहि दिन से नहि एलै। डिब्बा सब मतलब टूटल फाटल छै, ओकरा केओ ओकरो देखनिहार नहि छथिन। कोइ नहि बौआ, कोइ नहि। एहिमे जे छै से नगर परिषद के खुद सेहो ध्यान देबाक चाही जे मानि लिअ जे क्षेत्र में जे जरूरी छै ई सब बहुत बेसी जरूरी के सामान छै जे ओहि जगह पर पहुंचबाक चाही। चूँकि नगर परिषद टैक्स लै काली में तऽ सबसँ पहिने पहुंच जाइ छथिन, टैक्स लै काली में ओ सबसँ पहिने ओहि जगह पर में पहुंच के जे छै से जनता से टैक्स लेनाइ चालू कऽ दै छथिन, लेकिन जनता के जे समस्या छै तकरा केओ जे छै से देखनिहार नहि छथिन। एहि के संग आब हमसब जे छै से और जगह से आओर नगर परिषद क्षेत्र के आओर वार्ड से हमसब प्रयास करब अहाँ सबके ओहिठामका जे जन समस्या छै से अहाँ सबके देखेबाक प्रयास करब। और खास कऽ ई विजय जी जे एहिठामका वार्ड सदस्य छलखिन या ओ केहन प्रकार के वार्ड सदस्य छलखिन, आब एहिठामका जनता के जे समस्या छलै से सुनला के बाद अहाँ सब कमेंट में जरूर बतायब जे ओ केहन प्रकार के वार्ड सदस्य छलखिन। और ओतबे नहि, आ हुनका की ई दायित्व बनै छनि, चूँकि चुनाव आबि गेल छै, आब नेताजी सब जे छै से मानि लिअ घरे घरे कॉल जोड़ि कऽ वोट मांगे के लेल तऽ पहुँचथिन, लेकिन वोट मांगला के बाद जे ऐठनाइ चालू करै छथिन, जे मानि लिअ एकर जे 5%, अगर 5% ओ पंचायत में घुमि कऽ, ओ अपना क्षेत्र में घुमि कऽ अगर विकास पर में ध्यान देथिन, तऽ ई विश्वास के संगे हम एकटा वादा करै छी जे अगिला पंचवर्षीय में चुनाव के समय में हुनका घूमऽ नहि पड़तनि, जनता अपने हुनका वोट देनाइ चालू करथिन। लेकिन चुनाव के बाद जे छै से ओ ऐठनाइ चालू कऽ दै छथिन, चूँकि पदवी भेला के बाद आदमी के अंदर अहंकार आबि जाइ छै और से हिनका सबमे जे छै से कूट कूट कऽ भरि चुकल छनि। एहि के संग आब हमसब पुनः एकटा अलग वार्ड सँ जे छै से अहाँ सबके बीच उपस्थित होयब, ताबत तक के लेल नमस्कार।